आ पुल होइके चाही। देखलखिन हन एखन नाव पर डूबै छलौ हन। हैं तऽ नेतामे जिनका दै जे समाज हमर देतै हुनका वोट देबै। सरकार अखन तऽ देबै बीएपीए के वोट एहि दुआरे जे ओ दै छथिन वृद्धा पेंशन 1100 के, ओ दै छथिन राशन, सब कुछ पूरा करै छथिन, 10 हजरियो देलखिन। तऽ अखन तऽ दिल जाइ छै हुनके पर। आब नमस्कार, बिहार मिथिला न्यूज में आपका स्वागत है। मैं मनोज। एक मिनट, कहाँ से आबै छियै अहाँ? कहाँ से आबै छियै? कहाँ से लिए अहाँ? कहाँ से लिए? कहाँ से? एगो रही टोल से। कोन गांव छै? ई रही टोल। राही टोल? हाँ। कै गो गांव छै ओहि कात, नजदीक ओहि कात? नहि, एक एगो रही टोल चतरा। केना आबै छियै अहाँ सब? हैया नाव से। कै गो नाव छै? एके गो। एके गो नाव से आबै छियै? दूगो, दूगो, दूगो। दूगो नाव से? हाँ। कतेक लोग रहै छै उम्हर? बहुत छै सर, एगो टोले बस्तिये छै। अच्छा, तऽ लोग आबै छै, नेताजी सब भेंट करे आबै छै अहाँ सबसँ? नहि, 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 नहि। नहि एलै कोइ नेताजी? नेताजी आबै छै तऽ बुलि कऽ आयल, अपन गेल आयल भए गेलै। भेल अहाँ सबसँ नहि भेंट करै छै? हाँ, भेंट करै। 10,000 रुपया भेटल है ककरो? हाँ सर। भेटल अहाँके? हाँ। तब तऽ भेट गेल। तऽ कथी केलियै 10,000 रुपया के? खा गेलियै। आँय? खा गेलियै। खा गेलियै? हाँ। जा किछु केलियै नहि? बकरी मुर्गा किछु नहि खरीदलियै? नहि। जा तऽ फेर तऽ नहि भेटत। फेर भेटतै नहि तब। तब अहाँके 10,000 भेटल? सर 10,000 रुपया दिया, सही दिया सरकार। हाँ, सरकार दिया ना। तो हम भी बकरी खरीदे हैं, 3 खसी 1 बकरी। अच्छा। हमारा द्वार पर है। 3 बकरी खरीदे? हाँ, हाँ। तब तो ऐसे हमको व्यवसाय जब हेतै? फिर सरकार मदद करिएगा तो हम बिजनेस करेंगे। 2 लाख रुपया अगर बिजनेस करेंगे, बिजनेस करेंगे। फ्री वाला पैसा छै, लौटबै वाला नहि ने छै? नहीं, लौटबै वाला छै तऽ लौटेबो करबै। नहि, लोक ई सरकार लौटबै वाला नहि छै। 10,000 रुपया फ्री वाला छै। हाँ, अहाँके मतलब आप जे देथिन ने तऽ दोकान करबै, बिजनेस करबै हम लोग। कते महिला के भेट गेल? महिला के 5 ग्रुप छियै। सबके? सबके। ओहिमे 4 आना बचि गेलै हन आदमी। वोट ककरा देबै तऽ? वोट देबै सरकार अखन तऽ देबै बीएपीए के वोट एहि दुआरे जे ओ दै छथिन वृद्धा पेंशन 1100 के, ओ दै छथिन राशन, सब कुछ पूरा करै छथिन, 10 हजरियो देलखिन। तऽ अखन तऽ दिल जाइ छै हुनके पर। आब आगे जे महिला सब में जागरूकता एलै कि 10,000 रुपया से हम व्यवसाय कऽ के अपन जिंदगी बनेबै, से सब महिला और महिला सब? नहि सर, तऽ की करबै? अखन तऽ जएह गुजर कटबै छथिन, समय अथी करै छथिन, हुनके पर ने रहतै निगाह सरकार पर। नहि, गाँव में और महिला सब जे सब 10,000 लेलकै, हाँ। ओहि सब व्यवसाय कऽ कऽ ओकरा सबके जिंदगी बनि सकै छै, बढ़िया भते जिंदगी सुधरतै। तऽ की करबै? जेनाही तेनाही गुजर बात काटबै। हाँ, आ लेकिन ई कहथिन जे एहि कहे नहि देबै, और जे आगे जे कोनो लाभ हेतै ने तऽ ओहिमे लाभ मे हमसब कते सक्षम। महिला के भेटलै अहाँके गाम में? नहि, 5 ग्रुप छियै, 14 12 ई ग्रुप छै। अच्छा। 6 ग्रुप छियै, तऽ आब ओहि 6 ग्रुप मे आदमी के हम नहि गनलियै हन सर। ना। सब काम करै छै किछु किछु? हाँ, सबके छै, सबके छै। सब? माल बकरी सबके छै सर। आ अथियो भैंस छै, गाय छै, जा सकै छथिन चेकिन मे तऽ देखा देबै। अच्छा। हाँ, हम सरकार के लाभ बुरेबै नहि, जाहि रूप से कहथिन ओहि रूप से चलबै। मतलब सरकार पैसा देलक ओहिसँ अहाँ काम केलियै अहाँ सब सब? हाँ, हाँ। अच्छा, वोट देबै ककरा? मोदिये सरकार ओकरे? देबै। हाँ, हाँ। जे आयौ सरकार। पुल होइके चाही सर, पुल होइके चाही। आँय? पुल होइके चाही। आ पुल होइके चाही। देखलखिन हन एखन नाव पर डूबै छलौ हन। हैं? हाँ, पुल होइके चाही। तऽ नेतामे जिनका दै जे समाज हमर देतै हुनका देबै, लेकिन हाँ। देखिए जिस तरह नाव से ये लोग आते हैं जाते हैं, यही एक रास्ता है। ये राही टोल है और राही टोल में हम बता दें कि राही टोल में काफी लोग जाते हैं और इसी 3 गांव है यहाँ पर और इसी नाव के सहारे रस्सी से जोड़ करके यहाँ से लोग जाते हैं और आते हैं। देखते रहिए बिहार मिथिला न्यूज। ठीक है, की इम्हर का दिक्कत की छै? इम्हर दिक्कत तऽ देखै छियै इएह पुल नहीं बनलै से पुल चाही। हाँ, पुले बनल। इम्हर कै गो एगो पुल बनलै कि नहीं इम्हर? एगो बौराम में अहाँके बनल यऽ। अच्छा। और जे छै से कै गो पुल चाही छै अहाँ सब? बस एगो पुल एठुन पड़ि जेतै, रही चतरा ई तीनू बस भए गेलै। तऽ ई तऽ पूरा कोसिये पर छै, तऽ एके गो जी। पुल बड़का बनि जाय ओहिसँ सब जेतै तऽ से नहि? एहि बीच में बनि जेतै ने, ई देखै छियै पुल, एहि बीच में बनि जेतै तऽ 3 गांव के जे छै टेकअप, हाँ, ई भए जेतै। एहि बार माहौल की छै इम्हर? माहौल की है, जे माहौल छै से मुकेश सहनी के सएह महल छै। मुकेश सहनी के छै। हम्म। तऽ मुकेश सहनी के आ राजद के कहै छै अफजल अली हमरा टिकट भेटल है सिंबल। आब से तऽ आब अखन तऽ हम फाइनल नहि सुनलहुँ ही जे केकरा देतै, लेकिन हमसब तेजस्वी जकरा कहतै तकरा देबै। जे मुकेश सहनी कहतै तकरा देबै। अच्छा, मुकेश सहनी कहबै तकरा देबै। तऽ इम्हर कोन टोला के लोक छै? सहनी समाज छै ई पूरा? सहनी समाज कते छियै। वोट छै सहनी के? एहिमे कते होतै, 300 करीब। 300 सहनी। तो मने एक बार मुकेश सहनी जे कहते ओकरा अहाँ सब देबै। बस बस बस। आओर तो हम बता कोन जगह छी? हमे छी एहिठाम राही टोल। 11 नहीं, वार्ड नंबर 11 या खतवारा। खतवारा जी। तो खतवारा के राही टोल, इधर राही टोल और खतवारा वार्ड 11 में देखिए यहाँ सहनी समाज के लोग हैं। इन्होंने कहा कि हम मुकेश सहनी को ही मानते हैं और मुकेश सहनी जिधर कहेंगे उधर वोट देंगे। और वहीं बता दे, देखिए अब देखिए किस कैसे नाव से लोग गुजर रहे हैं। इनका कहना है कि अगर एक यहाँ पर पुल बना दिया जाएगा तो यहाँ हजारों लोगों को फायदा पहुंचेगा। अब ये देखना है कि किस तरह यहाँ पुल बनता है, क्योंकि अब चुनाव है, चुनाव के बाद कौन से नेता यहाँ से जीत के जाते हैं, जो जीत के जाएंगे वही अब यहाँ का इस क्षेत्र का उद्धार कर पाएगा। देखते रहिए बिहार मिथिला न्यूज। धन्यवाद।